अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में जीविका दीदी और स्वीप कोषांग द्वारा मतदाता जागरूकता अभियान जगह जगह चलायल जा रहा है। जिला निर्वाचन पदाधिकारी सह जिलाधिकारी राजीव रोशन के आदेश के आलोक में जिला के सब 2939 मतदान केंद्र पर 100% मतदान सुनिश्चित करे के लऽ कऽ दरभंगा जिला के विभिन्न क्षेत्र में स्वीप के तत्वावधान में कई कार्यक्रम आयोजित कयल जा रहा अछि। एहि क्रम में कुशेश्वर स्थान प्रखंड के बड़गांव पंचायत अंतर्गत लो बीटीआर बूथ संख्या 171, मध्य विद्यालय बड़गांव पूरा बाग बूथ संख्या 172, मध्य विद्यालय बड़गांव मध्य बाग बूथ संख्या 173, मध्य विद्यालय बड़गांव पश्चिम बाग में हरियाली महिला जीविका संकुल संघ स्तरीय संघ के विभिन्न ग्राम संगठन एवं स्वयं सहायता समूह से जुड़ल सैकड़ों जीविका दीदी द्वारा मतदाता जागरूकता कार्यक्रम के आयोजन कयल गेल। एहि अवसर पर दरभंगा जीविका सह जिला परियोजना प्रबंधक डॉक्टर ऋचा गार्गी जीविका दीदी के मतदान में अपन सहभागिता सुनिश्चित करे हेतु प्रेरित करे के अपील कयलनि और कहलनि जे 13 मई के सब काम छोड़िकऽ सबसे पहले मतदान करी ताकि लोकतंत्र और मजबूत बने।